नहीं ये यह करबे लगलियै अपना नैहरा हमरा आँय। त कथी आय टेम्पू भाड़ा करबै तू 400 500 रुपया ले लेती। कहू त 400 500 रुपया फोकट में आबै छै? कम से कम अहाँ मर्द पुरुष छी त इहो त न करब। हम मर्द पुरुष छियै, गदहा थोड़ी छियै आँय। हमर अवस्था अहाँके नहि बुझलियै? हे, हम चाहे छी कि दू ढुआ बचे आ यहाँ उड़ावे पर लागल छी। कहू त बसी त केकर बसती, अहीं के बचत कि नहि? दू तरीके पहिले अपना बचब तब ने ढुआ के देखब। आ एहिमे से दूटा जहाँ एक एकटा के बोकि लेबै तऽ नहि हेतै? हे, हम जे बकबै तऽ कथी कथी पैरा घेरा के लोक हैं के तऽ सुंदर घरवाली भऽ के आ मर्द पुरुष अपने छोड़ के आ घरवाली के मोटा बुका के चली। हम तऽ अहीं के राखी सोचै छी ना कि अहाँ पर लोक नहीं हंसे। हम मौसा मौसी ठीक है बात कही, जब मौसी पर हंसते लोग सब तो हमरो पर हंसते ना, छोड़ी छी हम। हाँ ये सही बात है, धनी बो के धनी लू। हाँ ले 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 पकड़। बड़ खुश अपना तऽ पिसते छला, अब ओहो आबि के घैस देतै। मुस्टंडा के कनिका खुशी नहीं देखल जाइ छी हमर, केहन भऽ गेली से न जाने। खुशी केला देखब, अपना पहिले खुशी रहब तब ने। चुपचाप चलबे के देखबै? जाइ छी, जाइ जा रहल छी, चलू ने। चलू ने, जा रहल छी की? चलू, पुगे गेली, आब कनिके दूर है। कनिके दूर में हमरा की होइए जे हमे बुझै। हे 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 अहो, एकरे कहै छै सब करम तऽ भऽ गेलो, आ ई तेरहम करम जे छलो ह से आब बाकी छो, से भऽ रहल छो ने। ई की कहने छा? की कहै छ? आब एकर बात नहि मानबै तऽ केकर बात मानबै? के छै उहे छै ने, आब लातो जूता सही के तऽ रहऽ पड़तै। अहूँ कैला पैदल चल छी? अहूँ के गोर में फोका भऽ जायत, अहूँ चढ़ न जाओ। है चल गे, तो कन्हा पर बैठू, है बैठू बैठू, जाओ बैठू बैठू। हैं, एते अहाँ हमरा बेसी नहि करू, बुझली कि ना? खिबी पीबी छी फ्रीए में, हमर घर वाला तऽ हमर नहि कहल करती तऽ अहाँ के करत? ए तऽ खियाबै पियाबै छियै तऽ खाली मोटे लऽ देने छियै, अहाँ पैदले चलै छी। नहि कहलियै सीट केला खाली रहतै, एक कात अहाँ बैठ जाओ। है है चलू, तू ओहि कात सुन। हाँ बुढ़वा, तखन से तू बड़े बजने छ, तो अपना घर वाली के टहल नहीं करत होबा तू? ये टहल करै छियै, कन्हा पर नहीं बैठबै छियै घर वाली के हम, बुझले कि? अहिना ई रहै बहसा दे ने, बहस गेलै, चारिये चमेटा मारली तऽ नैहरा भागल एक। हो राम नारायण भाई, कैला मुँह पर ढेला मारै छ, छिटका पड़ता बुझला ने? हमरा जे लिखल छै कर्म में उ तऽ भोगही पड़तै ने, आब हम भोगबे करबै। तऽ आब हम की करियो? जा तोरा लिखले जे आछो करम कुटके तऽ करम कुटैत रह। हाय, कल आओ तऽ फटर फटर बजले छी, आ ई बड़ा हम दर्दी जताबे अभी तऽ 4 दिन खिया देत। हाय, चुपचाप चलू। ए, तऽ जाओ ने चुपचाप, ये टोके अहाँके। अही टोके एली। ए हो हे, ई हमरे घरवाली नहि छौ तऽ तत मारि मारि दिए ने जे सब शौक सिंगार पानि में धोआ जेतै एकर। हाँ हो, तोरो घरवाली कते मानै छ से हम देखने छियै, आ हम की करियै अब एहना ढोबिते ढोबिते। आब तऽ मन के तसल्ली तऽ तोरा देबऽ पड़तौ ने हमरा घरवाली के लऽ कऽ, लेकिन तोरा सन जिंदगी भगवान ककरो नहि दै हो पिंगला। हेलो राधिका बुआ। हाँ, हम राधिके बजै छी। कथी भेल मौसी, की बात? बौआ, तोरा बहुते बहुते धन्यवाद, कैला कि हमरा बेटी के घर में जाकर तू ओकरा रखवा देलहु। मौसी, एहिमे धन्यवाद के की बात है? हमर जे फर्ज है से फर्ज निभाबऽ तऽ पड़तै ने, ताहि दुआरे फर्ज निभा देली ग। केना तू ठीक छ ने बौआ? हाँ मौसी, हम ठीक छी। सुनू तऽ, ई बात सब अहाँके जानकारी केना भेल ग? बौआ, सब बात हमरा काजल कहलक फोन कऽ कऽ, कहा देना तू नहीं टाइम पर जैथो तऽ ओकरा तऽ काटि दीतै। हे, बहुते बहुते धन्यवाद छौ बौआ तोरा। मौसी, अहाँ केहन बात करै छी? हमरा होते हुए काजल भाभी के कोई कुछो कह देतै? हे बौआ, हमरा ओकरा सब पर अखनो विश्वास नहीं हवे, कनिका ओकरा सब पर तू नजर रखने रही है जे कोनो गड़बड़ नहीं करे। नहीं नहीं मौसी, अहाँ एहि बात के कनिको टेंशन नहीं लिअ, हमरा होते हुए काजल भाभी के कुछो हेतै अहाँ अपनी फिक्र भऽ कऽ रहू। होती बुआ होती, तू कहलह तऽ हमरा बहुते संतोष भेल जे तू जरूर हेल्प करबे करबो। तऽ आब फोन रखै छी। आँय, खुश रह। की भेल गे मुन्नी? केना छै? हाँ तो हमरा नहीं पता, हम कह देली। यो भेल गे की कहब तब ने बुझबै। यो हेतै ग कथी, काल कोंट फेर चले ले घर, हमर भाभी जे है ना से घर में नागिन जकाँ के बैस रहले आबि कऽ। आयो अहाँ सब हाथ में हाथ धऽ के बैठल छलियै, एकरा कुछो नहि केलियै? उ कते बड़का साथी रहे ना से बाते छोड़ दियो, पुलिसनिया के लऽ के आयल छलै। पुलिसनिया के? हाँ यो, हमे तऽ डर से तऽ सिटी पिटी सब गोल भऽ गेल छलै ग। उ पुलिसनिया छलै ग के? उ पुलिसनिया ओकरे गांव के छलै, हमरा बुझाइ छै ओकर साथी रह तहिने ते, आ डरे मारे हम सबटा साँच उगेल देलियै बाबू, उहे लए भैया जानि गेलै धोक न बात कोई नहीं कहलक हमरा। आयो हाँ? तो अपनो सब वाला बात तऽ नहीं कहि देलियै? कहै लए तऽ नहीं कहलियै बाबू, लेकिन मन में डर होइ छै जे भाभी ने कहि दे भैया के। यौ मुन्नी, हमरा तऽ बड टेंशन होइया, कहू अहाँके भाभी अहाँ भैया के कहि देते तऽ कथी कहते हमरा, कहू तऽ। बाबू अहाँ तऽ एगो पुलिस वाला छियै ने, अहें किछो करू ने, भाभी के घर से निकालू ने, तब सबटा चीज क्लियर भऽ जेतै। नहि भाभी रहतै नहि भैया के कहतै। देखियौ मुन्नी, हमहूँ तऽ सच्चाई के साथ देबै, आब झूठ के कते खान साथ देबै? आ नहि कर सकबै किछो, अहाँ तऽ झूठे के पुलिस वाला बनि गेलियै, बुझलियै कि नहि? हम कथी करू कहू ना। अच्छा ठीक है, नहीं करू, अहाँ हाथ पर हाथ धऽ के बैठल रहू, हम जाइ छी। आइ के बाद अहाँ फोन करे के कोशिश नहीं करब, आ फोनो नहीं हम करब। ए सुनू ना यौ मुन्नी, that Munni तऽ बाते नहीं बुझी, हमरो कुछ मजबूरी है ना। चलि एलियै? कतऽ गेल छलियै? कतौ गेलियै तोरा पूछि के जेबौ? आ ये तऽ ओना केला बाजऽ लगली, हम कथी कहि देलियै अहाँके से? तू कथी नहि कहले? आँय, कुछ नहि कहले तोरा तऽ। ले सुनू ना, भनसा कथी बनाबू? घर में तो कुछो नहीं है सामान उमान। कुछो नहीं तऽ से बात हम जनबै? हाँ, कथी बने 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 चुपचाप अहाँ बनाउ ना। अहाँ सामान आनि देबै तब ना हम बनायब। सब किछु हम करिए। हाँ, घर में रहिके खाली खाली जानै छी। आये अहाँ जे ओना बजै छी हमरा पर, अहाँके नहि कहू तऽ कथी पड़ोसिया के जे ई कहेला? घर वाला छी अहाँ, जोर चित के लेबै अहाँ की कह जेबै केकरा? कयल जे छली ओतऽ, ओतऽ से लऽ कऽ आबऽ पड़ै छै कि नहि? हाथ डोलबैत एली, हमरा सुनबै छी। आइये सब चीज जे हम ओहिये से लाउ तऽ अहाँ बियाह केला कैले छियै? एकटा घरोवाली के पेट नहि पालि सकै छी तऽ अहाँ मर्दाबा कथी के छियै? अच्छा, एक शब्द बेसी नहि, तोहर सबटा चाल हम बुझै छी। तू पुलिस के लऽ के आयल रही हमरा धमकाबऽ ले, हमरा डराबै ले, तू हमरा जेल में न करबे। ये हम कहाँ ओकरा बोलेने रही, उ तऽ अपने एलै। ये तोरा तऽ हम बढ़िया जकाँ चिन्ह गेली, बुझले कि नहि? अपने मने चलि एतै, दोसर के घर नहि जेतै, हमर घर एतै पुलिस। राजनीति सिखाइ छी तू हमरा? ये अहाँ अखिनतो तऽ हमरा पर विश्वास करू, हम नहि छली ओकरा बजैने, उ हमरे गाँव के है ने, तऽ कहू एहि एरिया में रहली होइत ओकर ड्यूटी तऽ चलि आयल रहली होइत घूमैत घूमैत। ए जब भी तोरा हम मारै छलियो तभिए चलि एतै हमर घरे। वाह, सीखऽ पड़तै तोरा से राजनीति। हमरा पढ़ाबऽ लगले, तोरा सन सन के हम पढ़ा के पहिले छोड़ि देने छी, बुझला कि नहि? ये एहिमे नहि हमर गलती नहि अहाँके गलती, सबटा गलती ओहि मुन्नी के, जे नहि करी से मुन्नी करी। आ हा हा हा, ई बात हम बुझै छलियै, हम बुझै छलियै जे तू घुरि फिर मुन्नी के नाम लगेबी। तोरा हम कोनो नहि चिन्है छियौ। अरे तू तऽ गिरगिटियो से बेसी रंग बदला वाली छी, बुझली कि नहि? ये हम झूठ नहीं कहै छी, हमरा पर विश्वास करू ना अहाँ। आ ई बात सब छोड़ू, कहलियै कथी आनि दियौ ना खाना बनबै ला, नहीं है कुछो, भूखले रहबै। उठू ना, जाउ ना जाउ। जाय भगला कि नहि? दिमाग खराब नहि हमर कर, खो या नहि खो हमरा कोनो मतलब नहि छै, बुझला कि नहि? ये ना भूखले पड़ल रहू घर में। पड़ल रह कि मरल रह, हमरा ओहिसँ कोनो लेन देन नहि। कैला नहीं बात बुझी हमर, हम कतौ कनिया बहुरिया भऽ के जे सामान लाबऽ लागी ओहि घर में तऽ खाऊ के आफत भऽ गेली, हमर तऽ कपार जरल गेल। असगर हम कथी कथी करू, की की करू, मुँह गिंजन भऽ गेल। आब इएह काम रहि गेलै हम। आब हम ई बहारू सोहारू साफ करू तब जाकऽ भनसा। बाउ, गोर लगै छियऽ। हाँ, खुश रह, खुश रह। हैं, चलि एलै? हाँ। अरे अचानक चलि एलै, फोनो तोनो निकले है, आबऽ के छलै तऽ फोन कऽ देने रहितै ने। ओ बाप, पढ़ाई भऽ गेलै हमर, पूरे पूरा भऽ गेलै पढ़ाई, तऽ ओहि दुआरे गाड़ी पकड़ि के हम चलि एलियै घरे। अरे बौआ, तो कोन पढ़ाई पढ़ै छलै है, हमरा कहबो नहि कैले, फोनो करियौ तऽ कहबै एके बेर बता देबो। ओ बाप, तोहर नाम ने हम ऊँचा कऽ देलियौ, हम वकील भऽ गेलियै। अरे तो वकील भऽ गेलै है कि पागल हैं? ई हाफ पैंट पहिरने छै, जूता पहिरने छै, कथी पहिरने छै पागल जकाँ? वकील के ड्रेसो रहक चाही ने। ओ बाप, तू तऽ बाते नहीं बुझी छा, हम घर में कोट आ पैंट लगा के ये अदालत में जेबी केस रहल तब पहन के जेबे। तू अरे तो कहै छै हम वकील भऽ गेली। हाँ। लेकिन हमरा कोनो कोन से नहीं विश्वास भऽ रहल है जे तो वकील भऽ गेल। और तोरा विश्वास नहीं होया ना, तो जया हम पैसा कमा के देबो ने जया तू विश्वास करिया। अच्छा जो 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 बैग धर, गोड़ हाथ धो। आयो बाप, एगो बात कहता, राधिका हाईवे करी ती चलि गेलै। रे राधिका के हम ठीका लेने छियै, तोहर हम बाप छियौ कि दोस्त? हैं भाई की नहीं है चल गेलै कि छिते से जाके देखबी ने तो। अब एलिए घरे त देखबे करबी नहीं, जाके पूछ लेले त की भऽ गेल? ना जो बैग धारा गोड़ धोका। हमरा छलै एकरा पर सुरता हैं जे हमर बेटा पढ़ गेलै, पढ़ के आयत कि नहीं आयत, आ एकरा आइ राधिका पर सुरता, एकरा पर तो हम माथा सब सब घूमी कथी कथी करू। आइ दुनू भाई बहिनी चलि गेली अपना कतऽ नि कतऽ, हमरा भूखले छोड़ि देलक। कथी करी हम, कुछो खाए लागी दोसर के दुख तऽ बुझबे नहीं करी। एकरा सबके तऽ जहिया मन होतै तहिया जे खा लेतै, आ एकटा भूखले रहबो हम घरमे। कथी करू बाबू? फोन एलै अभी, फोन आबू की ई तऽ मौसी के फोन है। हेलो काजल बौआ, केना ठीक छै बेटी? केना के मौसी के कहिए कि हम अभी तक भूखले छी, खाओ के आफत है घर में। मौसी के नहीं कहबो ना, ओकरा टेंशन, एकरा जरे नीके से बात करै छी। हाँ मौसी कह ना, हम बड़ नीक छी, तू केना छै? हम तऽ बड़ नीक छी बौआ। केना खाना उना खैले? हाँ मौसी हम खा लेली, तू खैले? तऽ कथी सब खैले गो बेटी? कथी कहियो मौसी, दालि भात तरकारी तरुआ पापड़ सब छलै बनेने। तू कथी सब खैले ग? हम कथी खाए बेटी, अकेले अकेले में तऽ भनसे करऽ में मन नहीं लगे। आ तोहर आवाज एते केना कमजोर भऽ गेलौ? तू कहै छी दालि भात तरुआ तरकारी सब खैलियऽ, आ हमरा तऽ लगैए तेना तू उपवास कयने छै। मौसी एहन कोनो बात नहीं, खाना खा ले छली सुतल, ओहि दौरान खा ले छली तेना आवाज लगे। आब केना बढ़िआँ से रहै छै ने बेटी, खुशी छै ने? आ एकटा बात सुनि ले, अगर कथू कथू होइ हो तऽ मेहमान के कही दवाइ तवाइ आनि देतौ। होती मौसी तू चिंता नहीं कर, हम बड़ नीक से छियै या। आ कथी कहलहुँ, हमरा ऊँघ बहुत जोर से लागल है, हम जाइ छी सुतऽ, बाद में बात करबो। होती ले राख। मौसी के तऽ कहलियै हम दालि भात तरकारी तरुआ सब खेलियै, आ ये तऽ हम अभी तक ले पानिओ नहीं पीने छी, बासी मुँह छी। कथी करू हम, माथा सब घूमे भूख सब।